हमर मैथिली कविता व्यंग्यात्मक हम किया प्रणाम करब अपनासँ श्रेष्ठकेँ। बड्ड भऽ गेल अभिनन्दन, शिष्टाचार आ अभिवादन, हम किया प्रणाम करब अपनासँ श्रेष्ठकेँ। प्रणामक परिपाटी तऽ औपचारिके मात्र रहि गेल। आब तऽ आबि गेल नवका जमाना, फेसबुक, गूगल, व्हाट्सअप आबि गेल। आब किया गोर लागब? मदर डे मे एकटा फोटो पोस्ट कऽ दैत छी आर लोकके बुझा दैत छी। पिताके किया प्रणाम करी? हुनक आशीषक आब की प्रयोजन? हुनको हम कखनो कखनो फादर्स डे दिन याद कऽ लैत छी। समाजक लोक पुरनका विचारक छथि, लागल छथि पुरनका अभिवादन, प्रणाम आओर स्वागतमे लिप्त रहथि। हम तऽ बनि गेलहुँ श्रेष्ठ, तुंग पर बैस गेलहुँ। आब नहि हमरासँ शिष्टताक अभिनय भऽ सकत। हम सासुर पहुँचिके सासके साष्टांग देलहुँ, ससुरके प्रणाम केलहुँ, जेठ सारि सोझा झुकि आशीष लेलहुँ, जेठ सारके प्रणाम केलहुँ। बच्चा बुच्चीके हम सिखा रहल छी, ककरो नहि प्रणाम करू। हँ, जखन कतौ काज रहए तखने शिष्टताके मान करू। प्रणाम।